काका, गौना काका हमर सरधुआ कतार चलि गेल। गौना काका हमर सरधुआ कतार चलि गेल। अबिते नहीं हर ससासुर कपार झरि गेल। अबिते नहीं हर ससासुर कपार झरि गेल। गौना काका, गौना काका हमर सरधुआ कतार चलि गेल। गौना काका हमर सरधुआ कतार चलि गेल। कथी कहियो, कतारो जाइ है दिल्ली बम्बई अरब तऽ कतौसँ ढौआ भेजै। बाजि बाजि कऽ गाबि गाबि कऽ मनुआ के शान्त करै छी। दोसर बेटीके बियाह ने पता ओछा कऽ खाइ छी, आ अपना बेटी लए झँखै छी। के ई काठीसँ बियाह करतै? काठिए सनके है जे लड़का वाला अबै है, कहै काठी है बेटी, कहाँ काठी है। बड़ टेंशन होइया दीदी, बुझलही? केना कऽ एकर कन्यादान करबै, केना कऽ बियाह दान करबै? हाँ, हमरा मारकुन के टेंशन। कतौ जे जाइ है तऽ ओतबे झँखैत रहै छियै। भगवान करे कतौ नीके नासँ कोनो घर बर भेटै, लड़का बढ़िआँ भऽ जाय, बस भऽ गेलै, आरो कुछो हमरा कोनो फरक नहि पड़ैए। आब देखी भगवान दयासँ कथी भेटै। गे कथी भेल हुआ बेटी गए? आगे तो कैला कानै छै गए? चुप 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 ना गए। हड्डी नेसा कैला ओते नोर झारै छै गए? दैया गए, गे हमरा बेटी आगे जे कोनो छाड़ा गरियल कौआ जिस कलकौआ तऽ जरूर वो डनिया ही काकी के काम हतो। धोछनिया हमरा बेटी के देखैया तऽ रास रास के गारि पढ़ऽ लगैया। काकी गरियल कौआ? नहीं काकी, हमरा कुछो नहीं कहलकुआ। तऽ कैला मुँह फाड़ै छै बनरिया? कथी भेलौ? My. हाँ। पीपी हमरा लाइन मारलकुआ। के भाई गई गई दैया गए रे बंठावा रे, बाजार गिरता रे रे, केना हमरा एकलौती बेटी के लाइन मारि देलक गए? गई माय गई, घूमता बेटी, चारू काते घूमना। हे भगवान, हे वीर बजरंग बली, हमरा बेटी के बचा लेला, कुछो नहीं भेल। आज्ञा बौआ, आज्ञा, पिपही जे लाइन मारल कौआ, सुन ना, पिपही जे लाइन मारल कौआ तऽ करेंटो लगलौ। आगे मैं पागल छै। जा, हम कैला पागल रहब? लाइने भिड़बै है तऽ बॉल मरकोरी बोरी न। हाँ, तऽ करेंट लगलौ आ थरथरी। जे ऊ वाला नहीं। कथी ता? पीपी हमरा I love you कहलक हुआ। I love you कहै है तऽ लाइन लागि जाइ है? हाँ, तऽ कथी? तऽ तोने कुछ कहली? नहीं। छता बौ की खेबे खाली एक कठौती का, देह देख कर नहीं पतियाही गए। एक एक कठौती खाना खाई आ दिमाग देखी। एकरा I love you कहल क्या बौ की गाल फुला का गल फुलिया चलि अलै घर में। आके तोरा कुछो कह चाही ना? तोरा सिखैने छियौ कथी आँय? कथी? बिसरि गेलै, बिसरि गेलै करम जरिया कहीं के। अहाँके लाख दिना कहलियै बेटी, जे एगो बात कहियो तकरा चारि गो बात कह। हाँ, एकरा I love you कहलक तऽ एकरा बोला चाही रे पिपही। नीमन बात है I love you तऽ हमरा लागी, आ खराब बात है तऽ तोरा I love you, तोरा बाप के I love you, तोरा बाबा के सारा पर जाकर तो I love you कैला ने बाजि देले? आगे मैं समझ गेल छै। कथी? आइ गई, हम ओइ 16 बरस लड़का से पाछा छोड़ बसाइ छी आ 80 बरस के बुढ़बा से बियाह कर लू। गई my गई, आ गई, I love you का मतलब बियाह कर कहलको गई? हाँ, तऽ कथी? गई दैया गई गई, जुग ने भूर करे हे मरकी वाला, एतनी टा के बनबीरा है तो कुछ ने कहल। आगे तोरा मन पतियाउ से हम ओकरा कुछो नहीं कहलिए या। कथी केलही तो? कोढ़ी बा के बड्डे मारलिए या। हाँ। हाँ, हम कथी कहली? हमरा चिन्है छी कि नहीं? हाँ। कलकतिया वाली के बेटी छियै, कलकतिया वाली के। सीधा टांग पकड़लिए, चीरे देलिए। वालिया गए गए, तोरा कथी कहियो, दिमागे नहीं है, दिमागे नहीं है एकरा। सीधा टांग पकड़लकै या एना के चीर देलकै या चलि एलियै। एते ओहन बड़का बात बजतै आ चीर कऽ चलि अतै, ओकरा कथी फरक पड़तै गए? अगर कोनो डॉक्टर लग जतै, सुइया धागा से सिया लेतै गए। आँय, लाख दिन कहै छै बेटी, चीरा के नहीं है, ओहन ओहन लबड़ा के चीर न। सीधा टांग पर टांग धक के बराबर दायर दी। चथरी चथरी उड़ जाता डॉक्टरवा कंफ्यूज जे कोन छेद ने सुइया घुसबिए कोन में नहीं। ई मरकी वाली बुते कुछो नहीं होते, जो घर जो। हाँ त आब हम छोड़ू वाली नहीं छियै, आज जे देखबै ने त मरकी वाला के फायदा देबै। कुछो नहीं होतो, सुगर के गुण छै ने नीपा जोग ने पोता जो, घर जो, घर जो। ओकरा से त हम फरियाबै। हमरा बेटी के ओकर मतार हमरा काल्हि खुना कहलक दीदी केना है हाल चाल, ग पड़ोसिया के दियादनी है। आ ओकर बेटा हमरा बेटी के कहैया बियाह करल, याबत अही ढेरी घोरी है त सीधा एकर उठा के पटैक दी। हमरा चिन्हलक कहाँ धोखो से जब भैया ओकरा देह पर बैठ जेबै त हेग हेग भरतै मरकी वाला। पहिले याबत सही देखियौ रावण के जन्म लियौली। काकी गोर लागै छियौ। कथी कहले? काकी गोर लागै छियौ। रे बनरबा आय हम के होबा? काकी। देखियौ आइ काल्हि के धिया पुता है पढ़ लिख के एकदम ढेरी कऽ लेलकै, मुड़ी ने दिमाग नहीं रहैए, पोनाठी में दिमाग रहैए। हम छियै काकी। हाँ। निर्लजबा के लाज नहीं आइ रह। हाय। हमर बेटी के होतो रह? तोहर बेटी? हाँ। हमर होय वाली बहू। गे my गे। हाँ। जुग ने भोर करै छै रे बौआ। काकी के बेटी होय वाली बहू है ओकर। मारबौ एक कहियर त टनाक सन ओहि घर ने लगतौ आ फेन हमरा लग चलि जेबै। कथी चुम आय रा। सिस्टम से? आय। काकी के बेटी बहू होय है रा कि बहिन होय है? चुप गे मर्दनवी काकी। वाले एगो बात तू कह। हाँ। आई दुनिया में जते लड़की है हाँ। सबके जे बहिने मान लेबै तब बियाह करबै केकरा से गे? बात त बड़का बजले। हाँ। वास्तव में एकरा बियाह कतऽ होतै गए? अहाँके कोन एहन मतार बाप है जे अपना बेटी के मिरचाई घाट गाछ ने फांसी लगैते? हाँ ई भुट्टा से क्या करतै अपना बेटी के बियाह? रे मरकी वाला। आय। रे मरबे त हरदी चूना लगतऽ आ नहीं यदि बियाह करऽ के मन हो हाँ। त ओहि झंडा के ओहि साइड देखी गे एगो पिलनिया 3 गो बच्चा बियाह कुत्ते बिलाइ से बियाह कर, हमर बेटी थुकबो नहीं करतै। गई केहन बात कर छी, तोरा बेटी के हम अपना घर में रानी बना के रखबै आ अपने झांझुर कुत्ता बन के रहते। ओकरा लगी बन जो। डोरने रला जा कहीं का रे? आय। तोरा पास में हौ कथी? जा तोरा नहीं मालूम हौ। तोरा पास में हौ कथी जे एते तो बड़ाई केने छे? आय मरकी वाला के खाली लद के बड़ाइए रहैया। की कहै छी ओकरा बारे में कहबै की? हे रौ बनबीरा गोलू कुमारी, गोलू कुमारी एगो हेरा गेलै कतौ देखलही है? हम कहाँ कतौ देखलियै तऽ हम अपने छोट छियै। यदि गोलू कुमारी कतौ भेटत जे तऽ हुनकर आदमी हैया खड़ा है स्टेज के पाछा में आनि कऽ दऽ देबै गोलू कुमारी के। तोरा नहीं मालूम हमरा पास की की है से? कथी है? आ नहीं मालूम हो तो कान खोल के सुन ले। बोल ना तो। 4 बीघा जमीन है आ 2 तल्ला बिल्डिंग है आ 2 गो बरद है। हाँ। गई बजै है केना मुँह फाड़ि फाड़ि कऽ चिरबा जनमल। एने सब कहना है कनि अहीं सब कहियौ तऽ दीदी हम झूठ कहबै तऽ मुँह ने घाव भऽ जाय। एकरा शरीर देखियौ 2 तल्ला बिल्डिंग एकरा काम लगतै दीदी? आँय काम लगतै? गई साइजे ततेटा कहे जे मरकी वाला के जिंदगी तऽ टॉयलेटे ने बीत जेतै। आँय आ 2 तल्ला बिल्डिंग के धमकी देखबै छै? सुन। हाँ। आ बोल बोल जे कहै छी तऽ बोल लगमे धोखो से नहि जइहे। कै लगै? यदि छाती पर जे खूरी धऽ देतौ ना तऽ हेग हेग भरबे। मरकी वाला कह के हमरा ई प्रपोज करैया एते सामान है। तोरा ने पटपट कर छै, तोरा बेटी दिया बात करैल छी। केहनो है कि नहीं हमर बेटी जकरा पसीन करते तकरा से बियाह करबे, बुझलै? पसीन तऽ हमरो कल तू पहले मान जो ना। कह लेता? हाँ। तऽ ठीक है तो हमरा बड़ नीमन लगै छै। तोरा तरफ से ओके? गई गई भैंसी हा घर में कम से कम गोबरो फेंके वाला ते एगो भय भेट जाए। आँय गे कतऽ गेल मनसा? हाँ my. एनिया तऽ या बात है। हां कह ना गई दैया गई गई मरकी वाला फेर चले रे। गाय सुन ना, सुन ना यानी ए तोहर हाथ मांग आयल हौ। पीपी हाँ त एना कर, पहले लात दही, 4 लात बर्दाश्त कर तो तब हाथ the दिए। हो गई माई पीपी। हाँ मनसा हमर माई बियाह लागी मान गेल। हाँ अब तू मान जो न गई, हमर दिल के रानी बन जो न गई। हाँ कैला नहीं। मरकी वाला हमर हाथ मांगे अइले गा लात बर्दाश्त। अगर तो कतबा समाठ ला का मारबे तो चूरा बना वाला है। हैं बाबा की बियाह कर के मन बुझाई? हां बियाह करके तो बड़ मन बुझाई है। एताई का 2-4 समाठ। अरे मरकी वाला तो जा देखलियो हमरा घर के आगा पाछा घुरिया त की ना त आँख निकालि लेबो आँख। आई गे माई। हां हम तोर बेटी नहीं छियौ। आई गे त कखनी हम तोरा माता कहलियौ। आई गई हां तो हमर कन्यादान के करतै? कन्यादानी? हां अभी केना हेतै? जा मरला के बाद में लोग के सब विध क दै है। देखै छियै त ठोंट पकड़ के जे फेकबौ ओइने कन्यादानी सेटे विदागरी भ जात। दूर निर्ला जा एक चुरुक पानी में डूब के मरि छी। चल गा चल। हमर किस्मत ओते फूटल नहीं है से तोरा सन के मन बिलार तोरे बियाह कर। जा चल ना भाई मारब अखन त धौना पर धौना तोड़ देब। मर ना माई मुहे ना मार। बिरिया या डोका जका मुंह बबैया। चल बाबू ओ बाबू गाटा बार मारल गयो बाबू मन करे की कर कुछ न फुराई। हे भगवान के हट गेला। कथी भेलो केना करै छी पीपी? नहीं कथी भेलै। कथी भेलो साले अभिये करै छले हँ? तोरा कैला कहियो सार एक नंबर के छी। गांव में जाकर सकते टिकटिकिया पीट देबी कि पीपी के साथे ना भेलै। नहीं कहबू कह ना कथी भेलो? हमरा मदद करबी त कहबू। कह ना कह देबो। कर पड़तो। हाँ कह देबो कह। सुन ना। हाँ इने हो कलकतिया वाली के बेटी मनसा। हाँ तेकरा से बहुत प्यार करे छियै। प्यार करे छियै? हाँ लेकिन उ सब मानबे न करे रे। कैला रे? की कहियो की जाने के लिए कोनो आइडिया हो तो दे ना। आइडिया? हाँ आइडिया। हाँ एगो आइडिया हो। कौन? हमरा चिन्हार के ना हाँ। एगो आठी बाबा है। हाँ। हमर गुरु महाराज है। हाँ। ओकरा ल चल। हाँ। आ एहन मंदी मंत्र देतो ने से कहियो नहीं छूटतो। वाह रे वाह सुखला सार एहन आइडिया कत से छुपा के रखने छली। अरे तोरा आइडिया देला गाड़ियो पड़ी छै। गलती भ गेल भाई सॉरी। चल चल जल्दी। ओम मठियाय नमः, ओम मठियाय नमः, ओम मठियाय नमः। बाप रे बाप, बुझाई पूरा दुनिया चेंज भ गेल। यो 12 साल के बाद हम अलिया, 12 साल से तपस्या करी छलिया। आब आठी बाबा में तते शक्ति चलाइल है कि कुछो कर सकिया। आप कतौ नहीं जबै, आप अपना कुटी में रहबै आ जे भक्तजन सब अतै ओकरा कल्याण करबै। बहुते थाकि गेल छी पहिले किनका विश्राम करै छी। हे राम। ओ आना मठियाय नमः। कते दूर है। ओ गोर लगै छै बाबा। कल्याण हो, कल्याण हो। गोर लागै छियै बाबा। बालक तोरा तो चिन्ह लियौ, तू मनु के बच्चा छे। हाँ मुदा ई के हो नमूना पीस? बाबा हाँ आई गांव में हमहू छियै एगो नमूना पीस। रे उ तो तू देखे के लगी छे। हाँ कि कते बड़का नमूना पीस छे लागै छियै ने। हाँ बैंक जी के हाथ से ओ तो कूदी छे साइड भजो पिचा जेबे। हम बाबा के मालूम नहीं तब। बालक हाँ कहलुओ तोरा कौन समस्या पड़ गेलो, कैला अइले है? हो हमरा कोनो समस्या ना है। हाँ ओकरा समस्या है। हे, रे ओकरा कौन समस्या रहतौ, उ तो खुद एकरा समस्या बुझा रहल हौ। आय हो बाबा। हाँ कि हम छोट छी तो हमरा समस्या नहीं हेतै। रे आजकल समस्या केकरा न है, घर घर समस्या है। हाँ रे छोट छिन जे मूस है हाँ। तेकरो समस्या भ गेल है। पहले आदमी सब जे धान कटी छलिए एखुन महीना धान के कार लगा के खरियान में रखी छलिए। हाँ। मूस सब अपन खाना के प्रबंध कर ले छलिए। आप देखी छी रे खेते में मशीन से धान कटबी है और वही दौनी भ जाही। तो सबके समस्या सब रंग होय, तू कहबे तब न बुझबै। बाबा हाँ तोर यते नाम सुनने छिया, कहने बड़का अंतर्यामी था। अरे सत्य बात है। त तोरा हमरा देख के नहीं पता चले कि समस्या छै। हे मतलब तू आठी बाबा के परीक्षा ले छे ना? हम केना परीक्षा लेबै बाबा तोरा से? रे मूर्ख बालक। हाँ बाबा। रे तोर पूरा जन्म कुंडली उतार देबो। उतार देबो? हाँ पूरा जन्म कुंडली। तो उतारल देखल की समस्या है हमरा में। तोर चेहरा के हाव भाव से पता चली हो हाँ कि तू एगो लड़की से प्रेम करी छे। सही बात बाबा। मुदा समस्या में ई समस्या है हाँ। कि उ लड़की तोरा भाव नहीं दे। हाँ बात बराबर? बराबर। देख तू टेंशन नहीं ले। हाँ। रे आठी बाबा के दरबार है, एहन मोहनी मंत्र मारबौ, हाँ। एहन मोहनी मंत्र मारबौ हाँ। कि हमेशा के लेल उ लड़की तोहर भ जेतौ। उहे त चाहे छी बाबा हो हमर भ जाय। हां बस एमे कनका मनका खर्च करब बाबा। हाँ। खर्च के की बात करे छौ, ओकरा लागी त हम अपन जान भी दैला तैयारी छी। आशिक है। हां बाबा। प्रेमी है। हां बाबा। पागल भी है। हां बाबा। रे जब तू जाने दो देबे हाँ। तो विवाह केकरा से करबे? लड़की से। तो जिंदा रहबे तब ना। जिंदा रहबे। देख बेसी नहीं हाँ। 5000 रुपया लगतौ। 5000? रे उहो रुपया हम नहीं ले छियै, बाबा के बहु लेते। रे गधा। अरे आठी बाबा तो बाल ब्रह्मचारी है, जे देवी के लगे हम काज करे छियै ओकरा 5 किलो घी चढ़ाबऽ पड़ी है। 5 किलो आ 1000 रुपया किलो घी भ गेल है, तै दुआरे 5000 रुपया। काम करेबे तो करो नहीं तो निकले से। करेबे बाबा काम, हम गलती भ गेल। हां तो पैसा निकाल, हम मोहनी मंत्र ठीक है। बालक। हाँ बाबा। ले ले ई मोहनी मंत्र संभाल के राख। हाँ। आ जकरा से प्रेम करी छे हाँ। ओकरा केहू ना कोई ख्याल दे। जहां एक बेर खेल को हाँ। तो बुझी 7 जन्म के लागी तोहर भ गेल। भ गेल हम। कल्याण बाबा। जय हो जय हो जय हो आठी बाबा की जय हो जय हो। केना हो तोरो सबके केकरो प्रेम में समस्या हो? केकरा सबके प्रेम में समस्या हो? हाथ उठा बता। जेकरा सबके प्रेम में समस्या हो से डायरेक्ट आठी बाबा से कांटेक्ट करा, बुझला? डायरेक्ट आठी बाबा से कांटेक्ट करा। मोबाइल नंबर लिखला 98 076 88 88 1। बम बम भोले क्लासपति हर हर महादेव हर शिव शंकर मुरारी। हम आइ बड खुश छियै। बाबा लग गेल छलियै, बाबा जने जने कहलकै तेहने तेहने हमहूँ केलियै। मुदा टेंशन छै ई केना देबै ओकरा। Idea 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 आबि गेलै आइडिया। जब जे कोनो मुसीबत जे पड़े है तो गधो के बाप बनबऽ पड़े है। ई तो हमर बाई औरी के खेल है। मनसा दीदी, मनसा दीदी। क्या है गई दैया? रे बीबी तू छी? हां। कथि कहलही एक बाजार कहिता? दीदी। गई माय छलैया। चांद के छोड़ दीवाना यत्ता हो। कथी? नहीं कथू, नहीं कथू। आइ राय फिफी। हाँ के दीदी। आइ बड खुश बुझाइ छी। हाँ, हमरा लागी बहुत खुशी के बात है। कतौ बियाह लागि गेलौ की? करते तब न होते बियाह, लगते कतौ। कथी कहले? नहीं कतू आई ने। हाँ। हमर बर्थडे है। हैप्पी बर्थडे फिफी भाई। Thank you दीदी। ताई द्वारे तोरा मिठाई खिबे ला सबसे पहले। मिठाई लगी? हाँ। आय। रे फिफी। हाँ। रुक, हमरा माँ के पहिने बजबा दे तब हम खा लेब। ए, तू अपना माय के कैला बजबै छी? ई त तोरा लागी हो ने। नहीं रे, हम अगतिया खा ली छी ना त हमर माय हमरा बड मारित रही। तोरा त दिमाग रे ओ हठो घड़ी में मतार के। चुप चुप। My गाय तोरा लागी हो। My गाय। गे क्या हो गए? के बात बुझ आय तोरा लागी। बाप रे बाप रे रे, तोरा छोड़ दबा के हट हट हट। ए मार दबे मरकी वाला के तो हमरा घर कथि करे छरा? गई गई my, पिफी आब सुधरि गेलै। कथि सुधरि जेतै गे? कुत्ता के नंगरी सीधा नहीं होय है कहियो। की बात? देख काकी,